आइ रातिमे छै। देखियौ भैया आइ माछ दुखा रहल छै। पाँच गो आइ छै। माछे साढ़े भात हेतै। साढ़े चारि सए मे अपना तीन सए मिथिलामे घटि माछ गेलै शुभ मानल दुइए जाइ सए छै भेलै। ने, तऽ आइ जे चारि छै किलो से दू माछ सए जोखा भेलै। रहल है। देखियौ हैया लिख दै छै 4.2 सए। अपने अहाँ विनोद नहि लिअ। तऽ कए दिन भऽ गेलै तऽ नहि किछु। आब चलू, जे हेतै। अहाँ बराबर माछ लए जाइ छी ने? 5 किलोमे 500। कहे वाला छै ने किलो देख कऽ। हँ, ओ कर देब। हम वएह कहऽ वाला छलियै, ई तऽ सेटिंग वाला किलो छै। अच्छा, एगो एगो किलो उतार। ए ओना तो छियै। अच्छा, ओहिमे बेसी कऽ देब, नहि टेंशन लिअ। ना। तऽ पहिले बेरमे किया नहि बेसी करबै? 200 ग्राम ने, हाँ। हाँ, रुकू, धड़पड़ नहि करू। कनि बेसी सब बखरा निकालऽ। कम एक रत्ती नहीं। हाँ, पहिले तोला लिअ ने। हँ। अहाँ हम तब चलि जायब, फेर हमरा कनि काउंटरो पर। 25 किलो लेता। अहाँ तोला लेबै तऽ ठीक रहतै। वाह। आब एकर हेतै। 8 किलो मानू ने। देख केना। 100 ग्राम कम। ला। और बस। 100 ला कोनो बात नहि, ला ने धरत। देखियौ, ठीक है, जोखिए। जोखम नहि तऽ कथी करब? फ्रेश एकदम नहि देखू। ए ए ए। किलो चढ़ाउ ने। हाँ। 5 किलो चढ़ल। सबमे ओना नहि चलऽ वाला। किलो भेल सीधा। 4 किलो भेल ने? 4 किलो मे हाँ। तऽ हाँ, 4 किलो भेल। मरि मरि जेतै तऽ अहाँ लेबै? कनि एक रत्ती जिंदा नहि करतै माछ। अपने लै छियै किलो के 1.5 किलो, आ तऽ जे छै से हमरा भऽ गेल वीडियो बनल। अच्छा, बनबऽ नहि दियौ। बनबऽ दियौ, जोखै तक। ओहिसँ अहाँके माछ पर कोनो असर नहि ने? नहि नहि नहि, हुनका बनबऽ दियौ। बनबऽ दियौ, जते काल बनेतै। हाँ, एकदम नहि कोनो। माछ पर असर नहि पड़तै। आब ने मारि देतै। हाँ। अच्छा, कते कते रुकू। नहि। किलो है ने, 100 ग्राम कम है। अपने से कहि दियौ सर। कहू ने। झूठ। कथी करियौ? नहि होइ छै तऽ अहाँ हम कर 4.5। सुनू ने, चारि एहिमे तऽ आधा गेल तऽ 4.5 बचल। 4.5। आ 200। 300। ओ 200 माइनस। 200 माइनस है। हाँ। 300। कितने छी सर? चलू ने, ठीक है, तऽ देख लेबै बाद, चल ला ने। हाँ यौ पंकज बाबू, उपनयन के समापन रातिम से होइ छै। आरो तो मछली मंगेलियै। देखतू नी, उमर फटकी रहत ने पर छोड़वा देबनि माछ। मानो का रे। कथी? बुझलखिन? बड़ी खायब ने, मिठाई खायब ने? 13 8 20 भऽ गेल, तऽ ई वाला भऽ गेल कम्प्लीट बस। देखियौ। 13 8 20 भेलै ने, तऽ भऽ गेलै। आब आब नहि नहि दियौ। दियौ। आब नहि दियौ। 5 किलो 200। 5 किलो 200 मे भऽ गेल। कियाकि ऊपरे 10 आदमी से हेतै। 700। हम बुझै छियै कते होइतै, की मालूम। 7.9 सए छलैया, सात नौ सए छलैया। हिनकर कते छलै? हाँ, 100 कम है 8 किलो में। देखियौ, एगो है बचल ले। मिल एगो तिले वो नहि करे रात सार के दूगो नहि नहि रहै छलै, कहलकै रखू ने, एक बेर सार बोलते मार हो गेल। गाड़ी गाड़ी आ एगो छोटका मोटर लगौने आ बन जो पूरा खेलैत रहल। अच्छे माल के पूरा टेकअप। हाँ। माछ दे लिअ। 12 कर भेलै, 12 दिना 24 बनाबू, हम अंदाज ठीके छै ने? 2 किलो से कनि लौटे छै। हाँ, पहिने डोल। हाँ, एहिमे से दुनू बहुत बढ़िआँ। नहि, बहुत नीक अथी छै। एकटा कार्टून हम साइज देख लै छी। ई छथिन हमर पुचकू बाबू। मुरही के 2 पीस कर, मुरही के 2 पीस करवा दै छियै, नमहर साइज। ठीक है, देखिए। हाँ, अहिना एकदम ठीक है, अहिना कर। आओ ने। मछली के जिगर का टुकड़ा क्या होता है? झाजी, अहाँ नहि ने बैसब? सत्या, कुर्सी आन दू तीनटा। कुर्सी लऽ लिअ, बैसू सामने मे। अहाँके बनल दूगो कुर्सी लऽ ले, हम अबै। सबमे अंडा छै। सबमे अंडा छै। टोटल मे अंडा। अभी सीजन छै ने। अंडा के अंडा अहाँ निकालू, ओ सब निकालू। बैसब? नहि, हम जायब, हमरा काज आओ। है। झाजी, आओ ने। अहाँ दुनू गोटा बैठ। 7 किलो नहि, लेकिन कहै छी जे ओकर सारे पाइ निकालि लेलकै 1600। कोना लागल? वो सब ओहिमे का अथी सब निकालि देबै दोबारा। पूरा जते गाछी देखाइ छै सब राजीव। अहाँके तऽ एगो बड़ भाईजी आओर हो। एहिमे ओ वाला गाछ तऽ पूरा राजीव कते कटने छै। दऽ दियौ 66। बड़का ले एगो अथी दियौ ना, हल्दी लहसुन। चौड़ा वाला जो रहेगा। रूपचंद। हाँ, मछली कांटा में कम है। वो हम लोग कभी खाए नहीं, मरा हुआ नहीं खाते। कभी लाते हैं ना। जिंदा में। जिंदा में लाते। जिंदा है वो, जिंदा भी रहता है, लेकिन वो आप ऐसा तो एक दिन का तो नहीं है। आपको बिजनेस जो है जिंदा रहेगा पानी में, ओकरा लिए।